जब तक धिया पुता होतै ने हाँ। तब तक नीक नीक चीज खाओ बुझलियै नारियल आनि दै छी घरमे राखि देने छी नारियल खेबै ने तऽ बच्चा गोर होत अहाँ हाँ एते ध्यान ख्याल राखै छियै पता है हमरा तऽ भात रोटी खैले न जाइए महकैए जहियासँ बाबू रहलै पेटमे तहियासँ कुछो नहि खाइके यही अहाँ कुरकुरे उरकुरे खियाबैत रहै छियै बस अरे खाउ ने अहाँ तऽ बुझियौ हमरा घरके वंश आगे बढ़ाबैके काज केलियै ने आँय? खाउ प्रेम से प्रेम से खाउ एते जल्दी जल्दी किया दै छियै मुँहमे धीरे धीरे खियाबियौ ने खाउ खाउ आराम से आबि गेलियै कतऽ गेल छलियै दोकान गेल रही आलू लए ओ लऽ एलियै हलियै घर पर बैसू ना बैसू ना अहाँ आराम कर जाउ ना अहाँ धोयौ ना एकरा आराम करे डॉक्टर कहने है तऽ जाउ ना धो दियौ खाना पीना बना देखियौ दियौ कनि चलबो बुलबो करतै तब ने जरूरी नहीं है रेस्ट करते इहे महीना आइ काल्हि आइ काल्हि आइ काल्हि करे है का बुझलियै आ देखियौ ने डॉक्टर कहने कते चलता कुदे फाने है पेटमे कुत्ते फानते की केना कहै नहि छै पूरा पूरी 9 महीना के बच्चा भऽ गेल है ने खाली एक बेर बच्चा भऽ जाए तकर बाद एहि धोछियाके हम झूठ पकड़ि कऽ घरसँ भगा देबै हमरा पता नहि रहै कि बियाह करेलाके बाद हमरा ई सब दिन देखै लए पड़तै अपने आपके बहुत कंट्रोल करै छी लेकिन तैयो हमरा जलन होइ छै तकलीफ होइ छै काश अगर भगवान एगो बच्चा हमरा दऽ देने रहितै तऽ ई नजारा देखै लए हमरा नहि मिलले रहितै कोइ बात नहि बर्दाश्त तऽ करैए पड़तै किएकि गलती तऽ खुद हमही कयने छी ने जे बियाह करेने छियै घरवलाके लिअ खाउ ने भऽ गेल हम नहि खेबै कहलियै माय कतऽ गेलै बुढ़िया पता नहि सर सानी आर लगबै छथिन माल आर सुनू ने की कहै छै कथी कहै हँ देखियौ ने अरे तोरी बहिनी पप्पा पप्पा कहै है हाँ, बाप रे बाप। एन्ना कहै से पप्पा पप्पा कखनी बाहर निकलबै जल्दी निकाल ने एन्ना से ओन्ना भागैत रहै छै पेटमे उछलैत कूदैत रहै छै समझलियै ए, खाउ ने खाउ ने आब नहि मन करे खायके हम ने बस भऽ गेलै बादमे खा लेबै ने खाउ ने प्रेम से कते खियाब अहाँ जबरदस्ती खियाबैत रहै छियै अहाँ खा लियौ आब मंगला एक हैया ले बुढ़िया कतऽ से कतऽ से बौआ के कतऽ से अबो बथान आगे तू कतऽ भा बौआल घुरै छी बौआल घुरै छियै जब तोरा पता कि कन्या के ई अवस्था है कन कखनी की होते नहीं होते तो एकरा पजरा लगा के रहबी ना आ तऽ ये बड़की कन्या तऽ हेबे है सम्हार उठा पुटा के हॉस्पिटल लऽ जाय पड़तै आ तू बौआल की घुरै कहै छी छै भागल तऽ घुरै माल छी जाल के तऽ देखी न पड़तै माल जाल के आइ तू देखे एको पड़तै, बेर कोइ घुरि कऽ जाइ छी कोइ हम तऽ बात सोचै छी दुनू अपन प्राणी छही देखभाल करै छी तऽ हम अपन खेती पथारी में माल जाल में माय। जोतायल रहै छी आँय? अहाँके बेटा है ने बहुत ख्याल राखै छै अहाँ ताहिसँ तनी फिकिर राखतै नहि तऽ अहाँ नीक से रहब अरे रखबै केना नहि हमर वंश के आगे जे हाँ। बढ़ेतै घर में चिराग जे जलतै जलतै। आँय ताहि दुआरे ख्याल रखे पड़तै बुझलिही तऽ ख्याल रखी आ अहूँ देखभाल करियौ एनी से ओनी नहि भागल घुरियौ ओहि सब लए अहाँ टेंशन नहि लिअ अहाँ देखैत रहै छी तेँ हमहूँ चलि जाइ कोनो छी बात मनमे नहि राखल करब एना ओना बुझलियै अहेँ कहलियै शादी करै लए तब शादी करै लए हम तैयार भेलियै तऽ हम शादी करै लए नहि तैयार हम बाझे रहितियै लेकिन बियाह नहि करितियै किए अहेँके जोर जबरदस्तीसँ हम बियाह केलियै से तऽ अहाँ ठीके हमरा जोर जबरदस्तीसँ केलियै लेकिन पता नहि जब देखै छी ने अहाँके ओकरा पास तऽ हमरा कानैके मोन भऽ जाइए ओ ओ सब टेंशन छोड़ू आ जाउ लागू लागू हिनका में लागू कनिया। आबै छी हम बतान हम आइ आ कनिया के पलंग पर लऽ जाइए कनि आराम करतै आ कनि खाना पीना है तऽ बना लू सवेरे सकाल की केहन दिन अबै छै राति में की होतै अच्छा ओहि आँय, सब लए टेंशन नहि लथिन दीदी। कतऽ जाइ छथिन से आँय हम कतऽ रहबै अगले घर में रहबै आ मंगला कहलकै आब देखे ला एतऽ तब देखबै नहीं आबै माय, पूरल मोन अहाँ अथी सब छै, नहि समय छै नहि टेंशन लियौ हम जाइ छी आराम करै छी अहाँ दुनू एते ख्याल राखै छी ऊपरसँ घरवला ख्याल राखै छै आब आओर हमरा की चाही पगली तहन ख्याल नहि रखबै तऽ आँय हमर बेटा जे आबै वाला छै हमर पोता चल चल सुतै ला अस्थिर से अस्थिर से डेग उठाब चल गेदैया गेदैया काम काज करैत करैत तंग तबाह भेल रहै छी आब की करू आब पुतोह के धिया पुता होय वाला है तर बैठल छी की भेल की भेल बैसू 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 बड़की कनिया ये कतऽ गेलियै ये दर्द करै छै पेट ये दर्द करै छै माय अस्थिर कर बोले नहीं थी ना मंगला के बोले ले ये बोले नहीं थी ना सम्हारू कनिया के हम फाटल जाइ छै दीदी हमरा बर्दाश्त नहि जगह मागे मागे बर्दाश्त बर्दाश्त नहि छै आ बाबा बाबा एहो नहि गे मैं गे दीदी आ आ बौआ रे की भेलै, की जल्दी आ बौआ हिया हिया ला हिया ला ना नीचा बिछा चटाइ बाप रे बाप रे देखही देखही अचानक दर्द शुरू भऽ गेलै ने हां निकलल ही अंगना से गले अरे बाप रे बाप अरे डॉक्टर तऽ चल हॉस्पिटल चल भाई आ, हमरा नहीं चले के क्षमता ये बाप रे बाप अहाँ रखने रहू हम डॉक्टर के बजेने आबै छी बुझली डॉक्टर के बजेने आबै छी एते रखने रहू सुनू ना रखने रहू बजेने आबै छी हमरा लगे रहो ना हमरा छी ना कन्या मैं माय, देखियौ, मैं हमरा बचा ले आ आ फाड़ दे मैं मैं अस्थिर रहो अस्थिर रहो अस्थिर रहो आ कन्या आ इन्ने से दबावे के इन्हीं से आ अरे बाप रे बाप रे बाप रे कोन बात छोड़ रहतै ना त जल्दी भ जेतै कनिया बर्दाश्त करू बर्दाश्त करू बर्दाश्त करू डॉक्टर आबे बर्दाश्त करू डॉक्टर आबत होतै बाबू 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 माये से नहीं जाए माये बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाबू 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 बर्दाश्त करू बर्दाश्त करू आ आ उठ के बैठा दिए बाप रे बाप हम अहाँके बतबै छी हियाँ से हियाँ हाथ मारू उने ने हाथ मारू इन्ने से इन्ने से एना ना ससा नीचा मुँह हाँ अहाँ हाथ हटाउ कनिया अहाँ हाथ हटाउ बाप रे बाप रे देखियो माँ कनिया के देखियो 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 बाप रे बाप रे इसका बच्चा होने वाला है जल्दी जल्दी पर्दा लगाइए जल्दी जल्दी पर्दा लगाइए जल्दी कपड़ा लो कपड़ा लो कपड़ा लो मर जाबा हम ना जा अरे बर्दाश्त करू ना बर्दाश्त करू ना बर्दाश्त नहीं डॉक्टर साहब एनी आओ एनी आओ पर्दा लगाओ पर्दा लगाओ मैं मैं हे भगवान नीचे लाले भऽ जाइए धिया पुता खाली पर्दा हुआ से हुआ ला बाध पर से हम मुक्त भऽ जायब माये गाँव घर में लोग ठीक है सब बाबू पूरा दूर से हंसैया ओनी पकड़ू भऽ जेतै भऽ जेतै ओनी तुरंते पकड़ू भऽ पकड़ू जेतै मैं गे मैं गे बाप रे बाप रे बर्दाश्त करू ना आ आ आ बर्दाश्त तनका तनका जोर लगाओ कनिया अरे बाप रे बाप रे बाप रे बाप कनिया जोर लगाइयो कनिया हल्का बर्दाश्त नहीं हल्का जोर लगाइयो अरे बाप रे बाप रे बाप रे लड़का हुआ है लड़का लड़का भेलै हाँ माय रे रे हमरा पोता भेलो रे पोता भेलै हाँ पोता भेलो माय के हमरा बेटा भेलै हम बाप बनि गेलियै हम बाप बनि गेलियै हम बाप बनि गेलियै हम माय बनि गेलियै हम माय बनि गेलियै उठो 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 उठाइए उठू कनिया उठाइए उठो उठो उठू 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 अब हम जाएं जाओ अहाँके फीस घरे पर पहुँचा देब जाओ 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 नीके लाले भऽ गेल ठीक छी ना कोनो चीजके दिक्कत तकलीफ नहि ना नहीं अगर कोनो दिक्कत है तऽ दबाइ सुइया सब दिया देब नहीं मैं हाँ दियो ना हाँ दीदी तू चल जाओ हमरा घर से ई की बाजू छियै दीदी ई की बात ठीके बाजै छियौ तू जते भी पैसा लाबही तोरा पैसा देबो लेकिन तू निकल हमरा घर से देखियो ना दैन नहीं दै छै बच्चा के दूध बड़की ई की कहै छियै ठीके कहै छियै माय अहाँके सिन्दूर धऽ कऽ लायल है अहाँके इच्छा से एकरो से हमर बेटा शादी कर लेलकै अहाँके मर मोन छलै तब ने हमर बेटा शादी कलकै ये हमर बेटा तऽ करेला नहि रहै तैयार आँय? नहीं रहे करे ला ना ओहि समय में हमरा बुद्धि के ना भ्रष्ट भऽ गेल हमर बुद्धि है ना तें दुआरे करेलिए बियाह लेकिन आब हम एकरा एक मिनट घर में नहीं रह देबै ई हमरा घर से निकलू ओ जे हमरा पोता देलकै ओकरे घर से निकालि दिया हाँ हम बियाह ऐसन हो नहीं सकलै है ना। लक्ष्मीनिया हमरा ला है ना। ऐसन हो नहीं सकलै लाउ लाउ हमरा हमरा बच्चा पोता के हरगिज नहीं देबै। पोता के हमरा ला न तऽ हम ई की देख बजै लियै छियै एना किया करै छियै तू समझाही आब तू समझाही ठीके करै छी कोई माय अपना बेटा बेटी के दऽ देतै केकरो ओ आँय? कोई माय अपन बेटा बेटी नहीं देते हमरा है ना लेकिन कोई औरत अपन सोहाग दऽ सकै छै दोसर औरत आ एगो बच्चे खातिर ना करेजा पर पत्थर रख के एक साल से हम झेल रहल छी हमरा नहि तकलीफ होइ छै जब हमर घरवाला एकरा मुँह में खीबै छै एकरा साथ रहै छै एक साल से हमर साथ छोड़ने छै हमर घरवाला और अपना खुशी के गला घोटि के और एगो बच्चा के खातिर हम ओ तऽ अहाँके पति एगो के त्याग अहाँके एगो बेटा दऽ देलक आँय? आब एकरा कोन मोड़त शादी विवाह करतै अहाँके हमर बच्चा बेटा यऽ लेकिन हमरा दियो ना दूध तऽ पिलाबै लए दियो नहीं हम अपना बच्चा के हम गाय के दूध भी पिया के रख लेबै डिब्बा वाला पिया के रख लेबै लेकिन तोरा जाय पड़तो एक ठन से नहीं तू निकल एठन से दीदी हम ककरो छोड़ कर नहीं जाब कनिया पैर पकड़े के कोई जरूरी नहीं है अखनी अहाँ के सास जिंदा छै हम घर के गार्जियन छी हम जिंदा छी ई मंगला कुछो करे लेकिन हम ऐसन होय नहीं देबै हम रखबै तऽ दुनू पुतहु निकाल दे न त शांत से रह आ दुनू प्राणी तीनू मिल कर आ हमरा पोता के हमरा दऽ दे। हम बच्चा के नहीं दे बच्चा। रे की करबही? अरे हमरा तो कुछ फुरेबे नहीं करे है। हट हट हट। अरे बात समझ के कोशिश करू ना, बच्चा अहाँ के रहे चाहे हिनकर बच्चा रहे, लेकिन मम्मी तो दोनों के कहत ना। हां सेहे समझाही। नहीं बच्चा अपना कोख से पैदा केने छै, अगर एहि बच्चा के ओकरा पास हम देबै ना तो जहिना अहाँ के अपना तरफ कऽ लेलक तहिना एहि बच्चो के, कियाकि ओ ओकर माय छियै ओरिजिनल, ई बच्चा कभी हमर नहीं भऽ सकै छै, ताहि दुआरे एहि बच्चा के ओकरा पास हम कभी नहीं जाय देबै। एहि बच्चा के बचपन से हम पोसबै, हमरा माय कहतै, ताकि एक माय बने के अधिकार हमहूँ पैबै। ओकर काम छलै जन्म देने, हमर काम छै पोसना, लेकिन एकरा हम नहीं रह देबै अपना घरमे। दीदी तोरा जे कुछ भी चाही, गहना जेवर रुपैआ ले तू हमरा से, लेकिन दफा भऽ जेतौ हमरा घर से। ओ हो हो हो, तू गार्जियन छही? हमरा कुछो नहीं चाही, हमरा बच्चा दऽ दियौ और अहाँके धन संपत्ति हमरा नहीं चाही। अगर अहाँ चाहै छियै ने हम घर से चलि जाइ तऽ ठीक छै, हम अपन बच्चा लऽ कऽ कतहु भीख मांगि कऽ खा लेबै, लेकिन हम बच्चाके नहि छोड़ब एतऽ। तू हमरा बेवकूफ समझने छी, बेवकूफ समझै छी जे एक साल से हम दुख दर्द झेलै छी, तू 9 महीना बच्चा के दर्द झेलै, लेकिन हम 1 साल से तोहर दर्द झेल रहल छी, है ना? आइ तोरा हम बच्चा दऽ दियौ। पहिले खुलि कऽ कहि दे तू जेना एना तोरा संगे करबो तऽ हमरा मंजूर रहतियै तऽ रहतियै, नहि मंजूर रहतियै तऽ नहि रहतियै। अहाँ सब भीख मांगै छी, हमर बच्चाके दऽ दियौ, हम बच्चाके लऽ कऽ चलि जेबै, अहाँ दीदीके लऽ कऽ रहियौ, हम बच्चाके नहि छोड़ि कऽ जायब। अरे बात समझ के कोशिश करू ना, कोई भी माँ अपना बच्चा से अलग रह सके है, हैं? सबसे अलग रह जेते, लेकिन जे कोई से जन्म देलके उ बच्चा से केना अलग रहते? 9 महीना कोई में रखलकै खन, आ तब जाके जे ओकर बच्चा से अलग करबे माय के तो केना रहते? ने बच्चा रहते ने माय रहते। कम से कम अपना बारे में नहीं तो कम से इनको बारे में सोचियो, माँ के ममता बारे में सोचियो। हमरा बारे में तो सोचे छी, आई भगवान अपना कोख में हमरा औलाद नहीं देलकै न, एक औलाद खातिर आई पति छीन गेल हमरा जिंदगी से। हम एहि दुआरे शादी करेलिए ताकि हमरा जिंदगी में खुशहाली है। जेना हमर बच्चा है ना अहूँके बच्चा है, हम कुछो न कहियो अहाँ से। ककरो जिंदगी में कोनो गम आ कोनो कुछो नहीं होते, जहिना अहाँ हमर पत्नी छी तेनाहिते इहो हमर पति, दुनू के ओतने प्यार देबै जते हम एगो के दै छलियै, बराबर दुनू के प्यार देब। आ जते अधिकारी बच्चा के बच्चा पर एकर है तते अधिकार अहों के है, अहों ओतने माय कह लेबै जते ई माय कह लेते। देख लिअ हम बच्चा आब एकरा एकेगो शर्त पर देब, ई अखन भले दूध पिया दे, लेकिन ई बच्चा हमेशा हमरा पास रहत, भले अहाँ ओकरा पास हमेशा रह सकै छी, कोई टेंशन आब हमरा नहीं छै, लेकिन ई बच्चा के हम एक पल नहीं छोड़बै। अच्छा ठीक है, ठीक ठीक है, बच्चा अहें के पास रहत खुश, लेकिन सब गोटा मिलजुल के रहू, झूठो के लड़ाई झगड़ा कुछो ई करे से कुछो नहीं होते। दऽ दे हमरा पोता के दऽ दे, तेल कुर लगा दै छी। ठीक है मनु जाओ जाओ अंदर जाओ। एने सुनो कनिया, कनी आदि हरदी बौआ रे, हम जाइ छियै बाजार, बाजार जाइ छियै, हम लायब चाट। लया कनी देह बंद हम जाइ छी, अहाँ सब घर में रहू आ चिंता नहि करू, हम आबै छी आदि गुरु लऽ के। ई हमर बच्चा नहि, अहाँके बच्चा छियै, समझलियै? हमर घरवला नहि, अहाँके पहिले घरवला तब हमर घरवला। जते अधिकार अहाँके यऽ ओहिसँ कम हमर अधिकार छै। हम अहाँके कहियो दुःख नहि पहुँचेबै आ नहि कहियो हम अहाँसँ कभी डाँटि दबारि कऽ बोलब, जेना कहबै तेना एहि घरमे रहब। कनिया काम धाम कनि देखू, कनि आराम करे दियौ, कम से कम 6 दिन आराम करे दियौ। चलू चलू घरमे चलू, खुश छियै ना? हम खुश छियै, चलू मिलजुल कऽ रहबै दुनू सौती।